जी प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम, बैसू बैसू बैसू। आहा, ऊपर में बैसू, ऊपर में बैसू। कहलहुँ हँ, बेटीके विवाह छलै करबाक हमरा, तऽ एक आदमी कहलखिन जे अहाँके एकटा बालक छथि जे सरकारी नौकरीमे छथि, तऽ विवाह भऽ जेतै तऽ बढ़िए होइतै। एह, सरकारी नौकरी वाला फ्री में होइ छै यौ? की केना दहेज छियै रखने? तऽ 20-25 लाख तऽ लेबे करब, खर्च वर्च होइ छै। 20-25 लाख रुपया? हँ हँ, ओहिसँ कम कथी। ठीक छै ठीक छै, देखै छी हम बात। ठीक छै ठीक छै, जाउ जाउ, आउ आउ आउ, बैसू बैसू बैसू। जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। एक कप चाय बनाउ कनि। कहलहुँ हँ जे अहाँके लड़का बीपीएससी मास्टर छथि। हँ हँ, से तऽ छै। बेटीके विवाह छलै हमर, भऽ जेतै तऽ ठीके रहितै। की केना रखने छियै दहेज? 10-12 लाख रुपया छै। एते तऽ सामर्थ्य नहि देने अछि भगवती, किछु कम भऽ जेतै तऽ हम केनाहु कऽ करवा, जमीन तमीन बेच कऽ विवाह करवा दैतियै। नहि नहि, ओना नहि हैत। नहि नहि, चाय छोड़ि दियौ, चाय छोड़ि दियौ, जाउ जाउ जाउ। भेटल कि नहि एको गो लड़का? नहि, कहने छलखिन कक्का जे पछवारी कात एकटा छै लड़का, आदर्श विवाह करतै। गेल रही ओकरा दरवाजा पर, गेलियै, ओ कहै छै टीवी एसी फ्रिज सब लगबे करत। ओकरा दहेजे भऽ गेलै ने। हमरा तऽ सामर्थ्य अछि भगवती देने जे हम टीवी एसी फ्रिज देबै। सब ताना दऽ रहल अइ। की कहि रहल छौ? कि बेटी समर्थ भऽ गेलै, बेटी के विवाह करऽ नहि होइ छै। बेटी के विवाह करऽ नहि होइ छै कि भगवती नहि देने छथि ओते सामर्थ्य। सब एते 50 दरवाजा तऽ बौएलहुँ हँ, सब 20 लाख रुपया से ऊपरे कहै छै दहेज। तऽ भगवती एते सामर्थ्य हमरा नहि देने अइ जे हम 20 लाख रुपया दहेज देबै।